रोपाबै के रहैया तऽ आटी अपने लऽ कऽ आबि जायल करू। सबटा खेत में खर पात ओहिना छै, ई साफ कर दिए तब ने धान रोपबै। ओ तू ही ना करबिही। हम ही करबै। 400 रुपया में कते काम करेबै यौ मालिक? अच्छा अच्छा, बढ़ा देबो, 50 टका बढ़ा देबो। 500 देबै तऽ कऽ देब। अच्छा चल, बढ़ेलियो 500। ठीक छै काका, एने से हम करै छियौ, ओने से तू कर। अच्छा ठीक है। अरे बा, जोको जे आमे हो। है जोत कतऽ है? जोक छै। जोक नहि ने, मटिया तेल लगा के लिए है। की कहली मालिक? देखे नहीं छियै, आरि काटि देने छौ। बान्ह बान्ह, जल्दी बान्ह, सबटा पानि भागि जेतौ। ए 3 गो 3 5 धऽ के। वएह धऽ के तऽ रोपि रहल छियै मालिक, देखै नहि छियै? हँ, सएह कहलियै। जाउ ने यौ मालिक, सिंघारो तिंघारो आनू ग ने। ए तोरा 8 बजे भूख लागि जाइ तऽ छौ? 4 बजे से तऽ कामो कऽ रहल छी ने अहाँके। अच्छा अच्छा, आनि दै छियौ। कऽ दही, कऽ दही बौआ, कऽ दही। पहिले सिंघाड़ा खुआब जल्दी, आ भूख लागे है। अच्छा, तू कनी देर पहिले मार ना। हाँ। भैया ले, नाश्ता कऽ ले। ई घरे से लऽ एलियै मालिक? हाँ हाँ तऽ। ठीके है, लाउ। आ का, लेकिन ई खेत तैयार नहि छलै धान रोपनी के लेल हौ। की करिए बौआ, हरबा सब हरे नहि लागऽ दै छै तऽ। आ पानिओ एहि बेर नहि ने भेलै। पानिओ नहि भेलै। रे आँय? एखन तक एतबी भेलौ हँ भोर से? जे देखै नहि अहाँके खेत में कते खर यऽ, हम खर हटाबै छियै, काका उम्हर से रोपने जाइ है। अच्छा, करो करो बौआ, जल्दी कनी एके करो। बेर हाहुती धऽ लैया अहूँके, सबटा आड़ि कोनाइए लए रखले रहियै, पहिले करबा देतियै से ने। अच्छा अच्छा बौआ, बना दहक, बना दहक कनी। सबटा आइए हम कऽ दियै। बना दहक ने, बढ़ा देबह।